बाप रे बाप, देखी तऽ ई काजू बादाम किशमिश आर तऽ हमर तऽ कोइ बाप जिंगनीमे खैनुओ नहि छियै। आ एकरा बाप रे, मेहमान सबके लागी पसारि पसारि कऽ रखनी। माय यै, हमरा फुआ के चालि मगर एको रत्ती नहि सोहाइया। कथी भेलैया? आई माय, कोन जरूरी छलै एते सोहराबऽ के? कहियौ तऽ, बादाम किशमिश काजू बिस्कुट ई सब दिअ के छलैया। उएह तऽ हमहूँ कहै छियै, कोन जरूरी छलै ओकरा? झूठो के खर्चा करबै। कथी भेलै? कथी भनभनी चलै छ तोरा सबके? कहाँ कतौ नहि कुछ है दीदी। देख, कथी कहै है, भिखमंगा घर के धिया पुता ई सब देखने नहीं देखै छै। जखने से काज उधेलिया भौजी भनभना आइए, तो भनभना छा। आई फुआ, हमरा कोन जरूरी है यहाँ के बीच में बजऽ लागी? हम कुछो नहीं कहलियै। बस भऽ गेल, जतबे छी ततबे में रहू। जहिना छोट छी तेना छोट बुद्धि है। आइ हमर भैया रहितै तऽ कहतै, बहिन गई, एतबे नहि, सेव दही समतोला दही, ई खानदान के निशानी है। तेना हम कोन से आइ उगल देली से ओना बजै छियै? आ या तऽ यहाँ पुतहु संगे कैला मिलै छी? हमरा वही ला बजैली या। फुआ, सुनू ने। हाँ। बल्कि बीड़ी आ सुपारी दऽ देती, ई सिगरेट सब दिया के कोन जरूरत छलै मारे माथा? एडवांस जमाना भेलै, आब तऽ हुक्का दिअ पड़तै हुक्का। पूरे गाँव में तकलियै, कतौ हुक्का नहि भेटलियै। नहि तऽ जमाना है हुक्का के, एना धयल रहतै, घुर घुर अबैत रहतै। तो सब की जान गेल। एगो बात कहू भौजी, आब आयल छी तऽ कथा कुटमैती तैये कऽ कऽ जेबै। तीनू भतीजी के तैयारी कयने छियै। हाँ। तीनू के? तऽ नहि। कैला? जकरा पसन्द होतै तकरे फिक्स कऽ देबै। नहीं ये फुआ, क्या न बात बजै छी आइ? कथी? जेठ छोट नहीं बुझबै, पहिने जेठकी के कह दियौ। जेठकी छोटकी कैला? सबसँ अकरल तऽ छोटकीए है। छोटकी के पसीन कऽ लेतै तऽ भऽ गेलै ने। आई फुआ, छोटकी के मुंह कान नहीं हेतै से, मगर ओकर व्यवहार कते नीक है। हाँ। व्यवहार पर जाइया, जकरा पसीन करतै तकरा से बियाह आ होतै। भेल। कोन जेठकी के कऽ लेलकै तऽ? तऽ जेठकी के कऽ देबै, मझली के केलकै मझली के कऽ देबै, आ नहि ककरो करतै तऽ अहीं के बियाह करा देब। अच्छा ठीक है, अहाँ चुप रहू, अहाँ में हम नहीं सकब। बाबू। हाँ। देख, घर देखी में दुनू कोई जाइ छै, बड़ बढ़िया, लेकिन एहि बेरी कोनो छुलाछन वाला काम नहीं करब। अरे सार, हम सब छुलासन वाला काम कर छियै, मारबै एक के थप्पड़ ने, चुपचाप चल। अहाँ सब चिंता नहीं करू अरे जी, हम जाइ छी ना तो देखियो, बियाह तऽ फिक्स होबे करते हमर देवर के। एकटा बात कहू तऽ, अहाँ कोन बेर नहीं जाइ छी आ जहिया जहिया जाइ छी तहिया तहिया रिश्ता कैंसिल भऽ जाइ? नहीं नहीं नहीं, आई बाजी एना नहीं होते। हमर अंतर्यात्मा सेंस ऑफ ह्यूमर कह रहल है, आई बाजी बियाह फिक्स होते तो होबे करते। खाली आ बौआ, कोनो लड़की रहो, खाली हाँ कह के फिक्स कर। हम चल जाओ समझे? अहाँ चलो ना। साला कैला आपके बहाना बनबै छ तू? चरनी हवा चरनी पर छै। दैया आया भौजी। हाँ। ये वही से कैला दूरा पर चढ़ा देलियै? कहि दैया गई, मेहमान सब चलि गेलै, ओहि रौदा उगि गेल छलै ताहि दुआरे ठंडा मे राखि देलियै। ये दिमाग काम करैया, अखनी तखनी एलैया, देखियौ ने। किया न गेलियै? फुआ के दिमाग में कोन बात सब रही चले, तीनू कोई के तैयार कर देलकै। अरे तीनू कोई एकेटा लड़का से बियाह करबै? केना बात छै भौजी? गई दैया गई, कते गाल फूटैया, खनखना गेल छी बियाह करेला। जे जे कहबा मता नहीं से से करै छी। मतार नहीं कहल के, फुआ कहल के तऽ करै छी। आइए भौजी, जे बात माय के फुआ कहते से तऽ करही पड़ते ने। करही पड़ते तऽ करू, बड नीक काम करै छी। छौन को जे केना है। नमस्कार। नमस्कार। आब मे तऽ कोनो दिक्कत नहि भेल? नहीं नहीं, कोनो दिक्कत नहीं भेल। कहली ई बातचीत तऽ होइते रहते, लड़की के बजाउ ना। अपन धरफड़ाव नहि महाराज, एली ओते दूर से तऽ आराम से देखू, परिचय करू। हम लड़की के फुआ भेली आ ई लड़की के मतारी भेल। नहीं नहीं नहीं, हमरा देख के गलत फहमी में नहीं रहू। हमर धिया पुता, हमर बेटिया आर हमरा से बड़का है। ठीक है। ए, बात बहुत गेल। जाओ ना, लड़की के बजा के लाओ ना। ए हाँ हाँ, बता बता नहीं, जाइ छी। स्टार्ट भऽ गेल। या या ना या ना या भौजी, यहाँ या गाय जा। हाँ हाँ, या या ए ए। या देखियो, ई हमर तीनू भतीजी है। बुझलिए, अहाँ के तीन गो भतीजी है तऽ तीनू भतीजी के एकेटा लड़का से शादी करेबै? नहीं नहीं नहीं, हमर पत्थर सूट का देवर संभाल नहीं सकते तीनों के। बा केहन बात बजै छी तीनू भतीजी है एहिमे से लड़का जकरा पसंद करतै तकरे से बियाह होतै किया ने गेलियै कोन तरीका से बियाह करबाबी रे पसंद कर केकरा से बियाह करबै से यौ बौआ एहन मौका सबके नहि भेटै है बुझलियै अहाँके भेटल है हमरा सबके जेहन मौका मिलती ना से चौका मारि देती हमहूँ अहाँके छुरा मारि देती केकरा पसंद करियै ई केहन रहतै एकरा पसंद करू कि नहि करू को हमरे छाड़ि देतै नहि नहि ओकरा देखै छी ओ बा, ई तऽ ओकरो से बेसी गोर है हमरा बुझाइ नहि पसंद करती ई हमरा लायक है हम एकरो पसंद करबै ई हमरो पसंद करतै ए कते काल ठक मुर्गी जकाँ तकबै कहू ने के पसंद भेल हाँ कह ना लजाइ छै केला के पसंद हो कह ना कहू ने बौआ कहू बाज ना बाज ना मुंह खोल के बाज ना कथी के लाज बिजली पसंद है जोरे साफ दुनू कथी के छोड़ के आ बिजली के जाइ छी पसीन करे ला अहाँके सर महा खातर जोरे अक्कल के गरीब दिमाग में किनको भौजी मान गेलियै फुआ अहाँके दिमाग हम तो सोचै छल करिकिया के बियाहो नहीं होती भऽ गेलै ने हाँ तब अहाँके भैया बड़ाई करैत रहे अहाँ दिया की हाँ तऽ बिना बड़ाइए के हम एलियै यै तऽ आब लड़की पसीन भऽ गेल तऽ पूछ पाछ करू आजी कथी मुँह तकै छी पूछ ना तोरा गाड़ी में हम पूछिए पूछ ना घर के गार्जियन तऽ तूहू छी ने पूछ ना कहलियै अहाँके नाम की भेल कते क्लास में पढ़ल छियै मैट्रिक पास मैट्रिक पास चलू बहुत बढ़िया आ बाबूजी के नाम की है फटलब कथी फटलहवा कहै है हमर भैया के नाम अच्छा खाना बनबऽ अबैया हाँ सब किछु बना लै छियै हाँ एकटा बात कहू तऽ तरकारी जे कटै छियै ओकर छिलका सब कतऽ फेकै छियै बाड़ी में बाड़ी में भऽ गेल ने पूछताछ काल्हि भऽ गेल ने आँय आ बात आगाँ बढ़ाओ हाँ बढ़ाओ बढ़ाओ सुनू ना हाँ सब चीज पूछ पाछ लेलियै हाँ कहली कनिका हमरा सबके टाइम दिउ अपना में विचार छै बात विचार ठीक है विचारि लू कोनो बात जा अबै छी जल्दी होतै होतै रे देखियौ तऽ केना दलिदर जकाँ उठा उठा कऽ लऽ कऽ भागि गेलै गा ये कैला अहाँ तमसाइ छी ओ 1000 के सामान है अहाँके जे ई जे है लाखों के हैं ई जे उठि जाए तऽ ठीक रहत ना उठि जेतै कथी दुनू में से तऽ कोई नहीं हाथ बटा दे काम में उ जे चलि जेतै तऽ हम नौकरानी जकाँ खटबै अहाँ चिंता नहि करू ओकरा पहिले जाय दियौ कैला मार तू सब एके थप्पड़ मारू कैला मारै छियै कते बढ़िया बढ़िया लड़की छल दूगो तकरा नहि पसन्द केलकै आ कलकिया के पसन्द केलकै आ नाम छलै कथी गोरकी हम सोचलियै हमरा छाँटि देतै ओहि दुआरे हम पसन्द कर अरे तोरा छाड़ि देतौ ओए हमसे कथी आयल छल झाड़ि बजाबला तोरा बाबू आय। अहाँके पसन्द नहीं ना अहाँके पसन्द नहीं हमरो बिल्कुल पसन्द नहीं तऽ सबके तऽ इग्नोरे करऽके है ना हाँ हाँ तऽ एना करू ओनाहिते तऽ नहि छोड़तै पसन्द तऽ भऽ गेलै एकर एकरो एना कऽ के छोड़ाबऽ पड़तै दहेज एते महंगा एते महंगा ओसभ दे ही नहि सकतै तऽ रिश्ता तऽ तोड़ही तऽ पड़तै ई ने इहे बात हमरा नहि पसन्द पड़ैत रहैए बुझली ने आँय पहिले ई पसन्द कऽ लेलकै हम पूछ पाछ कऽ लेलियै आब कहै छै दहेज बेसी कऽ देबै तार चुपचाप चल ना करिकिया के कपार में साटि दियै तऽ चल काजू खाय ई काजू कतऽ से कीन लेलियै अहाँ ओहे से उठेलियै कल ओना रिएक्शन दै छै खाइ लए रखने है ना तऽ ठीक है कम सम लड़की इज्जत में पड़ी ठूसी कतौ आगे फुआ कहै छलै पहिले हमरा तैयार करिहे कहै तोरा बियाह होतो आ एकरा केना देखा देबही तऽ आ तूने हमरो तैयार करल कि तोरा शादी होतो अकरा लगे करी किया के अगर तो सब कैला एते भऽ जाइ छै लड़के छलैया एक नंबर के अल्टर देखली ने जेना मुँह है बिरिया सन के तहिना करिया पसीन केलकै तऽ छोड़ि दही ना आइयै चाय रखने ही छियै गई दैया अगर पूरे ठंडा देलकै घोंटि ले आ पूरे पूरे पी ले एको बेर कहबे ने कहली कि चाय देला हाँ चुप भऽ गेली तो सब कैला चिंता करै छै एके महीना के अंदर में फिर रोशन के लगा दै छै इहा दो, इहा बात भऽ गेलै ने लड़की पसीन सब चीज भऽ गेलै ने? हाँ हाँ, लड़की हमरा सबके पसीन भऽ पसंद गेल। है। खाली जे दान दहेज वाला जे बात है हाँ। से के भाई आमना सामनी बात क्लियर कर लेतियै। ठीक है, कोनो बात। हाँ। रिश्ता जे होई ना, आ सब सामान जो अगाड़ी क्लियर रही सब बात तो ठीक रही के काल्हि के दिन में दरार नहीं आए बुझली ना। से तऽ हेबे करे, कते कहै छियै दान दक्षिणा से कहबै तब ने। गार्जियन हमर बाबूजी छै। देखू, हमरा सबके बेसी दान दहेज नहीं चाही, बस 2 करोड़ दऽ देब। 2 करोड़ गे माय गे, गई फुआ, गई गई फुआ। ए स्थिर रह ना, ओहिना नहि रिश्ता भऽ जाइ, कनिका काल गप करै छी। हाँ। आ एगो फॉर्च्यूनर दऽ देब। कनि बेसी कम नहि भऽ गेल? जा, कहाँ बेसी कहलिए? लड़का देखू हमर, अहाँ अपन लड़की देखू, लड़का हमर कोनो खराब है? न न, लड़का है छुछुनर आ चाही फॉर्च्यूनर। ए ओना नहीं कहू, हमर देवर के नहीं दुसू कह देलिए। कथी ने दुसू? उठू यहाँ से, कथी बुझै छियै? 2 करोड़ अहाँके दहेज चाही, कौना नहीं है बियाह करऽ के डायरेक्ट। नहीं से बात नहीं है, लड़की दब है लड़का सुनर है तो दोनों के मिलावे के लागी समझौता तो कर पड़ले ना। हाँ। है कथी के दब है? लड़का तो अपने पसंद कलकै है ना। भऽ गेलै ना, जब लड़का के पसंद है तो बातें खत्म है, नहीं पसंद करते तब बुझते हमर भतीजी दब है। हैं, अपने मने भऽ गेलै लड़की दब। हैं है, लड़की पसीन है कि नहीं है? हाँ हाँ, हमरा पसंद है। जब लड़का के पसीन है तो यहाँ सब काटा वाला के। हाँ, को लड़के ना पकड़ ले, को लड़के ना पकड़ ले लड़का के यहाँ, ये तो हिम्मत आके नहीं करबे बियाह। चलो ए, चल चल चल, आई भाई में रिश्ता नहीं जोड़े के चल। ए रुको, रिश्ता नहीं है जोड़ा के से तब बुझलिए, जते चोरे लिए सामान सब सामान धरू। ए कथी निकालू? जते चोरे नहीं है काजू सा से सब धरू। ए जबान संभाल के बोलू, चोरी के आरोप लगबै छै हमरा सब? जा चोर हेबे करे, जेहने बाप है चोर तेहने ई धकरबी मौगी चोर है। ए कहै छी ना गलती बात न बाजू, ई हमर घर वाली है और हमर बाबू है, हमर बाबू सब एहन काम कहियो कर नहीं सकिया। चोरी कने है, अहाँ संग तलाश लुआ भेट जाय त की कर? अगर नहीं भेटतै तब? आ भेट जाय तब? भेट जेतै ना। हाँ। त अहाँ के 2 जूता हमर सर होतै। हाँ होतै। कथी जूता कैला चोरैने छी। है दिमाग ने। हाँ हाँ, कैला चोरे लगा? अपनो तो चोरैली। देख ले कन्या तना देखलिए अब तक गेल। आये फुआ, कथी के यहाँ जिद रखने छियै? चोरलकै या थोड़बे खाइ छलैया। तो नहीं बुझबा फुआ, जे नि से खाली बजैत रही। भने जुत्ता खोते त ठीक होते दीदी के। है तू चुप ले। ए ओना ने छोड़, पहिले संग तलाश। है कथी संग तलाश करबै? हमें जेबिए नहीं। हम कहै छी ना, अहाँ ठीक नहीं कर रहल छी। ठीक है, अहाँ नहीं करै छी, बड़ी इज्जतदार छी ना, त अपना बहू के संग तलाशू, बाऊ के संग तलाशू। चलू चलू। हमर घर वाली सब देख मेरी एहन आदमी है कि अहाँ की ई चोरा लेतै। त चोरा नहि लेतै, हम देखलियै चोरबैत। ये दीदी देखो, निकाल दी, देखा देखा दियौ दी, ने त। देखा दी। से नहीं हमर पर्सनल सामान है एमे। ई पर्सनल सामान त हमर नहीं चेक करब ने, अहाँ के घर वाला चेक लाओ ने करब। भाई, बेइज्जती भऽ गेलियै हम। देखू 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 कथी है? देखो काजू कथू हमरे अखरोट नहीं है, कथू नहीं है, ई देखियो। आ बाऊ के संग सेहो तलाश। हाँ, बाऊ के 2 जेबी तलाश। करोड़ दहेज ले वाला होइया, काजू कीन के खाइब से बजर गिरल है। चोरबा खानदान के आदमी सब रही ना छली जगह अहाँ सब के। ऐ शांत रहो गोरकी, तू अपना गोर के जूता लेने या। है बाऊ के तलाशू ना। देखू बाऊ पनी जाओ, महिला छलियै लऽ लेलियै कि नहि कोनो भारी बात नहि है। हाँ। हमर बाबू एहन काम नहीं कर सके, ओकरा पर लाभ नहीं लगाओ। नहीं त 2 करोड़ कैला मंगला के देखू ना जेबी अलगल है, जियो ना हाथ दियौ ना। कहै छी ना अहाँ हाथ दियौ ना कि फेन 2 जूता कथी? खाइ। हाँ की गई दैला गई। सिगरेटो चोरा लेने है। जमने पूछो तोरा मुने कथी, हम बतियेबो करे छलियै, नजर देने छलियै सब पर। आइए फुआ, हम नहीं देखने छलियै, हम चोरबा घर देखी। भाई अन्ने है छुछुनर सन के चाही फॉर्च्यूनर आ बिस्कुट है सब चोरबै हे छै। अहाँ हमरा जूता मारू, जूता मारू आ तू देख, तू देख हमरा जूता मारी हमरा से। ना तीनू गोरे लाइन में बैठू, तीनू गोरा के दूध नहीं नहीं हमरा मार मात्र रे, हम गलती कैली, बड़का गलती कैली जे तोरा सब जोरे चलि एलियो हम। तार कहीं के तोरा कोन जरूरी छलो कि अते डिटो पावर लिए के? हम तऽ पहिलिते धऽ लेने छलियै ग। हाँ, ठुसि ला ने, ठुसि ला ने, मरि जा। मोगी हमरा कनिका खाए वाला चीज छलै, खा लेल कनिका धो लेल तऽ कथी भऽ गेल? ओहिके लागि जूता कत्ता खाउ? कतऽ आयल छै, कथी करायल छै से दिमागमे नहि घुसियौ। आ कतौ है तऽ खेनाइ वाला चीज है तऽ खेनाइ में लोभ तऽ लगतै ने। कनिया चलो, अपना सब जूता खा के। ए, रुक जा, जूता ला बउआ। हाँ, एनिया एनिया। आब हुआ कैला बेकार में मजाक मजाक के बात तऽ छलै। हमहूँ मजाक के करै चुप, छियै। एकदम चुप। सब अहाँ सबके चलते मारू रहिए ना। मारू। देखियौ सर, ओते इज्जत खोर हम नहि छी। जूता कहलियै हमर जूता अहाँके सर तऽ पकड़ि लू आ घरे तक लऽ कऽ जाउ, ओहिना जूता रहतै धायल। आइ तऽ एकटा आरो दियौ ने तऽ जोड़ी होतै ने, लगाइ। ले ले तुम। मारा ना। हे। चारू दिन नहि कहली लगाहु लेबै। ए, जो ना, निकल ना। साफे इज्जत के निकलै छी। ठिकाना नहीं। गोर लगै छी, गलती भऽ गेल हमरा। कुतवा सब भाग, चोर भागले कि नहि भागले? इज्जत खोर आदमी सब निकलो एने से। भाग मनाओ जे साइ बचि गेल, भने निकले लागल तऽ चारू चारि रखने छै। जे भागले कि नहि भागले या चला ना। मुँह उठा कऽ अबैया। आइए फुआ। हाँ। ओही सब दुआरे छलियै अहाँ काजू किशमिश सब आनने? हाँ, वही सब दुआरे। आ ओकरा देख लेलियै छिच्छा, पसिन्दो करते तऽ बियाह नहि करते। ओकर खानदान केहन छलै से पता लागि गेलै, तही ला लोक एते सचार लगबै है, बुझलियै? ल चल घर। चलू चलू फुआ, चल। ले ले, उठा ले। सार के भऽ गेल, आब तू कते मुड़ी पर जूता लेने छै। चुपचाप रह, नहीं तो खून कर देबो, हम खून कर देबो। सब तोरे दुनू के चलते एना भेली। आइ दिन के बाद हमरा कतौ नहीं लचल है, बुझला? तू अपने बेटा के बियाह कर नहीं कर, हमरा कोनो मतलब नहीं। एकर लजी है ई। काजू खा। ई खून ठूस ना काजू चलते जूता हम सर पर रखने छी, हर जगह हमरा जूता खाए के ना है। आवा ना। का चल। भऽ गेलै ने आब? कथी भऽ गेलै आब? हुनका बात लए तू पिटाइ छी? नहीं, गोर लगी छी हम। इज्जत बढ़ेले हमर, शान बढ़ेले हमर। दोसर जगह जेबै, चल। तू जइहा, हम नहीं जाइ छी। हमहूँ नहि जेबै आब काजू खाइ लए।